अरे मोर पिया भेलै ठकहरा हो, हमरा ठैकते रहै छै। मोर सैया भेलै पा गे माय गे, ये पाहुना, अहाँ कहाँ चललू ये? केना की हाल समाचार छै? के हमरे पहचानलो अहाँके? अरे सरोजनी लागब, दूर जाओ। आए बियाह में ओते गीत गौने रही, अहाँ नहीं पहचाने छी यो? आय कते नाक कान पकड़ के घिचने रही, अहाँ नहीं हमरा पहचाने छियै? केकर कनिया भेल छै अहाँ? अरे ओ अतबे बेटा के छै झूना लाल। ओहो, हुनकरे ओ जो कनिया छियै। छोटे भाईजी तिनकर कनिया छियै? हाँ, हुनके कनिया छी हम। विवाह में कते आदमी छलै, आब केकरा केकरा हाँ, पहचान हम बड छियै? मजाक खेने रही। सही बात, अहाँके एगो बहिनोइ जे रहे, हम के परेशान रह कर देने। उ तऽ कहाँ जाइ छियै? अहाँके ननद ने ओकरे बिदागरी करे ला। यो पाहुन, एगो बात कहू? की? लेकिन नहीं नीक आदत यऽ सरकार अहाँके। की बात दिन भौजी? समय खराब छै, जुग जमाना खराब छै। अपन कनिया के, अपन पर परिवार के अपना घर पर राखब तऽ नहीं होत यऽ? पूरा गांव टोला मोहल्ला में हर बीरो उठने दुनू ननद भौजाई तिहन से कुछ कहै के ने। अते खुला नहीं छोड़ू, दिन समय खराब छै। नहीं कुछो कोनो छोरे मोरे से बात करू तऽ लऽ कऽ कहूँ छोरा भागि जेतौ, उड़ैत जेतौ, नाक कान तऽ कटत। बात सही कहै छै। ठीक है भौजी। हम तऽ ठीक इएह छै। कहब कि अपन पर परिवार के बिदागरी करा के लऽ जाउ, अपना घर पर में राखू। जब सही शादी बात बियाह कहै कल तऽ दिन दुनिया आगे देखबे ने यौ। हाँ, आ ओकरा बगैर घर में कते हरमाद होए है, माय परेशान है, बाबू परेशान होए है, कर अकेला घर में कोई कह नहीं पावे है। औरत के बिना घर सोना सोना लगैत रहै छै ने। हाँ। अच्छा ठीक छै, हम तऽ कहब आ जाउ आ बिदागरी करवा के लऽ के आयब। ठीक है चलि भौजी, जाउ। आयब घर पर। अच्छा होते, जाइ छी अखनी कनी घास लिया। एते दोपहर में? की करू, मनसा कहलकै बोलू जो ने लाइब ने माल जाल भूखले रहतै। बाप रे, लू केते है भौजी, किया जाइ छी? जाइ छी साँझ के खेरी चलि जैती। खेरी बाग के नहि ने, वही सबमे कनी मनी कऽ लेबै आ चलि एबै। हाँ जाइ ठीक छी। है, एबे करब भौजी? हाँ, जाय। ठीक। देखो तऽ बेचारा पाहुन कते नीक है, आ से एकर कनिया ततेक छट्टू कहै, तते छट्टू कहै, भरि गाँव में छट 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 केने घुरै है। एहन नहि देखलियै कतौ बेटी जाटी के बियाह शादी होइ है तो लोग अपना घर दुआर पर होइ कि भरि जिनगी सा नैहरे में रहते सासुर छोड़ि कऽ। ये दाय। हाँ ये भौजी। कहाँ जाइ छी नुका के ये? अहाँ चलू ने, हम अहाँके देखबै छी। नहि आउ ने, एने ने। ई घोघतनी कतऽ जा रहल है? माय गे my. अहाँ कहली कि खिचड़ी बनबै, खिचड़ी केना खा लेबै हम? आँय, सब्जीके कमी छै से? देखियौ देखियौ, ई नी कते भिंडी सब छै। हाली हाली तोड़ै छी आ तब जाके खूब प्रेम से भिंडी के सब्जी बनेबै आ खेबै। देखू आ ये ई भिंडी के खेत केकर है? अरे केकरो छै, ओइसे कोन लेना देना। अपना सबके आम खाए के जरूरी है, गठली गिने के जरूरी है। जल्दी ना, जल्दी जल्दी तोड़ू हाली ये हाली। दाइ, ये हमरा डर लगैया कोई देख नहीं लइए। भौजी, अहाँ चिंता किया करै छी? हम छी तब किया अहाँ चिंता करै छी? अहाँ हाली हाली तोड़ू न। इने आउ न, इने आउ न। हे देखियौ न, कदुओ सब मारि रोपल छै, मारि रोपल कदुओ। ये बड़ कदुआ फड़ल है ये। अरे इने देखियौ देखियौ। ये दाइ, ये कोई आबै देख नहीं लै, हमरा डरो लागैया। अहाँ तऽ ये भौजी। अपनो फंसब हमरा। ये भौजी, ये देखियौ देखियौ ये खेत पर my कदुआ। गे। ई तऽ ये गाय ये कते है ये कदुआ के बतिया सब। एकरा हम बुझियो तोड़ लेलिए ये। तोड़बै ने तऽ अहाँके की ये, बुझाइया? ई कदुआ 2-3 दिन चलत। हाँ। अरे तुरी बहिनी, मौगी सबके देखक धाइ धाइ तोड़ि रहल यऽ भिंडी आ सजमनि तोड़ि रहल यऽ आ घिरा से तोड़ि रहल यऽ। ओकरे लए हम रोपने छियै की? ओकरा मगर हम छोड़बै नहि। ओकरा नहि हम पकड़ि के अथी केलहुँ तऽ फेल कर दियै। ऐसे यहाँ दाही सब रुक गई बेटवा, दाही सब गई बेटवा, दाही सब तोड़े ला रोपिए छियै। सजमनि से चले झुनालाल भैया के दिया। आप की करबै? आप पूरा करबा। गई छौड़ी गई, रुक रुक, क्या तोड़ल गे? आइ तोरे लगा छु गे, तोरे ला रोपने छु घिरा आ भिंडी आ सजमनि छौ। आइ हो भैया, एते टा के खेत में अकेले खेबा सब्जी? इतना कोई तोड़ लेते तऽ की हो गेलै? खाली खाइए सोच छै, बेचै ला के नहि उपजेने छियै। हमरा इएह बेचै ला? खेती केनाइ छै। बेचै तोर ला? कथी फ्री में हम दऽ दियौ ये गे? भौजी, अहाँ भिंडी तोड़ू ने, हम एकरा पर लाइन मारै छियै। हाँ, जाओ जाओ जाओ, पटाओ पटाओ, जाओ। कहली बौआ। हाँ, भौजी। झुनालाल बौआ। की? बैसू, दिमाग बैसब की स्थिर बाजू भऽ के ने? कोनो काज कयल जाइ है। चोर बाजू जा जो अथी। एते बड़का खेत यऽ, हाँ। एते सब्जी सब उपजैले छियै, अकेले खा लेबै? आ हमसब तोड़िए लेलियै भिंडी या कदुआ या घिउरा तऽ की भऽ गेलै? भौजाइए ने लाग। हाँ, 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 हाँ। अम्मा, हम बचने फिरिए ने, पूरा गाँव में हमरा जे भजाए लगतै तकरा तहन तऽ भऽ गेलै यौ हमरा। बौआ। हाँ। यौ, केहन छी? भौजाइ पर कनी मनी दया करियौ ने। आ, अहाँके कहब कोनो चीज दै लए तऽ देबै जल्दी। हाँ, किया नहीं आँय, देबै? चुमा देबै। गे दैया के दैया, ई बंठा मर्दावा केहन बात बजै छै, एकरा अखनते हम बताबै छी। काली झुना लाल बौआ। हाँ, भौजी। चुम्मा देब, लेकिन एक शर्त पर। कथी पर? एने आउ, चलू मकई खेत में चलू, आउ चुम्मा दै छी अहाँके। गेदा गेदा, ई भौजी झुना लाल भैया के मकई में किया ले जाए है? कुछ गड़बड़ है कि नहीं? वाह गौगे, गई बेटवा जाही, गई बेटवा कौकी सो, गई बेटवा कौकी सो। चार्जर नाक वाला, तोरा हम चुम्मा देबौ? मुंह साल के मुंह नहीं हो, कारी लुआठ मुंह हो, आ हमरा आबै छै छेड़खानी करेला। की भेला? गेली बढ़िया से थकुच के बंग। जाय जो तोरा ससुर के कहि देबौ। बढ़िया कैली, चलू। जाय जो अरे तू, जो ना, आ जाय जो जेकरा तोरा कहि बाप देबै के कहिए। कहबौ, देख अरे लिए। जा ना। जा रहल छौ, छोड़बौ ने तोरा पर पंचायती बसेबौ, देख लिए। कहि के कथी दुन बाप रे कहै? बा, ये दाई, हाँ। हमरा चुम्मा लेवे वाला है ना है जे चार्जर नाक वाला के नाक फलका के हम चुम्मा देब? कुटलिए नहीं निक से, बढ़िया से थकुच हाँ। देलिए। चल। ना ना, याद करा चलो दे। चलो चलो जल्दी से। रात खुनमा कते शौक हमर से गेली नाच देखे। आँय, कहले बाप रे, उ नामी गामी लालो सिंह के नाच आ रहल है। आँय, आ गेलियै से बाप रे, खाली छौड़ा सब कहलक रिकॉर्डिंग बाजू, रिकॉर्डिंग बाजू, पाठ तऽ खेली नहि दै है बुढ़बा कहाँ से। हाँ हाँ हाँ, ठीक ठीक। देख संकट काका हो, तू बैठले रहक बगे तऽ। बुझो कहाँ जा छ बौआ? आ बर बरियाती के तैयारी नहीं करबहक? देखो कैसे कहाँ जाइ छौ बौआ। केकर बराती के रे? हाय रे बा, तोरा मालूम नहीं छ बेटा के बियाह करै छियै हम। आयो बियाह? आइए बरियाती जेतै न हो काका, तू हो भसिया गेल। रे रे बुढ़बा कहा रे, पहिले कहते रहत मोछ छिला कऽ हम तैयारो हो जैती रह। दाढ़ी तऽ छिड़ैले छ, मोछ रहे दहक न, कते सुंदर मोछ छ। बौआ, कहलियौ कि जे कए गो गाड़ी कैले छै? कय गो गाड़ी करबे हो? देखो बार बार फोन अबै छै। 5 गो गाड़ी है, 5 गो, 4 गो बोलोलो, एगो स्कॉर्पियो, ताहि पर लड़का जतै। एगो बोलोलो ला हमरा पर्सनल दऽ दे। देखो एना कहीं भेलै तोरा पर्सनल दे देबऽ। सब अगर पर्सनले मांगतै तऽ पता न चलतै जे कते गाड़ी दरवाजा पर लागत। तोरा हम नहि जेबौ। उ बाप रे, 8 आदमी के सीटे रहै आ 14 15 गो कोच दे लगा है कि एना हमरा कहीं भेलै? ओकिया ओ बर बिकिया बरियाती में एडजस्ट करे पड़ै छै। बर बरियाती में तोरा अगला सीट दऽ देबऽ, टेंशन किया लै छ? बौआ, तैयार हुआ। कहलियौ कि जब बियाह के बाद तऽ नाच होबे न करतौ। एक रात के प्रोग्राम रखल गेलै। हाँ, ओकरे बजै है लालो सिंह वाला, लालो सिंह वाला। का हो? चलै छियै, चलै छियै हम। की भेलौ रे? की भेलो करै छ? ले लेबी दाना? नहीं, हम ई सब की खायब। की भेलौ? तोहर बेटी हमरा सजमनि तोड़लकौ, घिरा तोड़लका, भिंडी तोड़लकौ हन, आ पुतोहु मिल के दुनू। हमर बेटी पुतोह तोहर खेत में सजमनि घिरा तोड़लक? हाँ। हैं, बताय तताय भऽ गेलै? हम बताय छै, खेत पर पकड़लिए फ्रंट पर, उनके हमरे मारलक हन आ तो भागि गेलै हन। झूठ न ने बाजै छी? हम झूठ बाजै? खेतो वाला झूठ बाजै छै? पंचायती बैसेबो तोरा पर। हाँ बौआ, एहन बात नहि कर। केहन बात? अखने हम जाइ छियौ। कते हमरा पदरो के ओकर लेबऽ, दंड लेबऽ, बेन छोड़बऽ नहि, कहि दै छियौ। बौआ, तू जो घरे जो, हम जाइ छियै, अब शासन डाटन कऽ देब। हाँ तऽ कहि दिह, नहीं तऽ आगे बहुत खराब बात भऽ जेतौ। बाप रे बाप, ई जे है हमर मोटकी पुतहु, आँय, हरा शंखनी कोन घर के आगे राक्षसनी से नहीं जान, खाली खाय खाय करैत रहे, बुझी तऽ उपराग देबे ले। अखनी जाच के 100 ओकरा नाना दादा के उकटा पुरानी कऽ देबै। ये दाइ, ये अहाँ छी तऽ रंग बिरंग के तरकारी खाइ छी। आँय, अहाँ हर चीज के सुख दै छी। अहाँ जे सासुर चलि जायब तऽ हमरा बड्ड याद आयत अहाँके। तो एना कहली, अहाँ कहली खिचड़ी बनबी, हम कहली खिचड़ी किया खबी, चलू रंग बिरंग के सब्जी तोड़ के लिए 3 दिन 4 दिन ले कचर कचर के खाए हरा सब्जी। तऽ अहाँके तऽ लुइरे नहीं यऽ भौजी। ये दाइ, हमरा डर लागैत रहैए कोनो चीज चोराबैत, आ अहाँ तऽ कोनो चीज जे अहाँके कहलहुँ तऽ अहाँ पटाक दिना चोरा के ले आबै छी आ खिया दै छी। देखै छियै। जते अहाँ से सुख हमरा होइए ने, ओते हमरा केकरो से सुख नहीं होइए। हाँ हाँ, बेटी दाटी के नैरा में रखा, वह सब सिखायल करियो आ सुख लेल करियो। है आँय? कथी हम हिनका करिए ने जे बजै छथिन? आय हाँ, झूना लाल के खेत में करा गेलो रहे। ओ बाबू, अब अंते उ झूठो के कहै छै, हम ओकरा खेत में किया जेबै? हम जब बिकायल छै तब भौजी खरीदलकै सब। ओ माने तू दुनू साँच बोलै छै, पूरा गाँव झूठ बोलै है ना गे छौड़िया? आँय? हमरा देख के जरै है, बजर खसे कोर फूटे है जे खाइ छै अपना बाप माय के कमाय, आ दोगला दोगली सब देख के कहै छै हमर चोरा ले, तऽ हमर चोरा ले। देख ना। हमर जे ननद रहे ने नहिरा में, हाँ। तऽ नाही सबके छाती फटे है। छाती नहि केकरो फटै फटे से है। की होतै, हम अपन दाय के रखले छियै। ई मोटकी तऽ गाले नहि लागैत अछि, आ केकरो खेत में गेलो चोराबे, आइ दिन सगा उलान उपरा हमरा मिललै तऽ देख लिहा। हाँ, हम हिनका घर- एनाही भौजी। कान पाटि दै सब। ले माँ, खुश रहो, खुश रहो। के किनी से चले लेके थे। ये ता ये ये फिर दियो, कुर्सी दियो, कुर्सी दियो, कुर्सी दियो। जा कुर्सी बैठे ला ले। नमहान केना केना एलियै यौ? खुशी रहो, खुशी रहो। केना केना एलियै? कहिया तक रखने रहबै अपना पास? है हमरा घर पे काम धंधा नहीं है और अहाँके बिल्कुल घर के याद नहीं आबत रहे है, एते पर रहबै? अबै छी ने। अपन घर नहीं छै? काली पाहुन अइलो तऽ कनि फोन कऽ लेतियै रह। अहाँ फोन उठाबै छियै जे कहलियै हन? अहाँ 10 बार फोन केने फोन केलहुँ, छलियै? 10 बार फोन केलहुँ हन, एक बार भी नहीं अहाँ उठेलहुँ हन। तब हमर दमाद के फोन नहीं उठबै मोटकी मौगी कहाँ छै? है, चुप हो जा। पारा कोनो बातो ने बतिया देत रहतो, बीच में लबर लबर बाजे रहतो। तोरा हम मन बोरू निकाल लिया ना, देत। पानी पी लिया ना। जल्दी तैयार हुआ, चलू। यौ पाहुन, ई की कहै छियै अहाँ? एना केना चल जेतै दाइ? एना किया नहीं जेतै? हैं? ओरे लाल दाई के मटकोर है आइ आ घर में काम काज छै। अथी, सुनू ना। अखन तऽ हम कहै छियै पंडित दाइ जी के से दिन देखबलकै ने भौजी, तऽ कहलकनि कि जे एहि हाँ, महीना में नहि जाइ ई के छै। महीना में नहि जैतै, भदवा है। जे बहाना लगैले ना तऽ मुँह में लाठी कऽ देबो। चुपचाप अपना सब बाबू, हमरा नहि जाइ के मन कर छै। नहीं जेबै तऽ अहिना उलहन अपन सुनेबे गे आँय। चुप ना बुढ़वा, चुप ना। तू किया बोले छौ? सुन लेती तब तू बिन के बोले छौ। सुनतै नहि भलमानसी के काम, तऽ चुपचाप चल जो, तऽ नैहर में बेइज्जती हो। हाँ, तऽ हम चलि जेबै। चुप। हाँ। चुप, हाँ। यौ की? पाहुन, आँय? कहली कि हमर बात मानू ने, दाइ के अभी नहि लऽ जियौ। दाइ हियाँ पर रहै है तऽ बड्ड सुख हम दै छियै, खाना पीना सबटा बना के दै छियै। दाइ जे कहै से कहै छै, नहि ये दाइ? अच्छा, एक बात, एक बात सुन तऽ बाबूजी, एक मिनट। अच्छा, इहे पर रखे के छै अहाँके ननद के, विवाह किया केलियै हमरा साथ में? रखतहुँ। है, हिनका कथी बात कर रही तू है? की चाहत, की चाहत नहि हमरा खोल कऽ। तू हमरा बेटी के घर बसे देबो कि हम नहि बसे चाहै देबहो? छियै कि दाइ सब दिन हमरे लग रह। चोरी कऽ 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 देबै उलहन उपरा हम सुनी। चुपचाप से ओकरा हम चुपचाप से विदा रहथिन कऽ देबै। दमाद के हल्ला नहि सामने में करब। कथी कथी बजै छथिन तो। ए, जल्दी से तैयार हो, चलो। हाँ। जाओ। ठीक है। यहाँ पे आके बैठी हुई है, पता नहीं। हाँ। जेबे करबै हम। तो हम क्या ऐसे अथी करने आए हैं? दाइ, अहाँ घर में जाओ, हम कोनो बहाना लगाबै छी पाहुन नहीं के भौजी, नहीं बात माने वाला, हम जेबे सामने। अरे करबै। किया नहीं मानते? हाँ ये बम्मा पुरवाली, ई चल छी छैये? हाँ। की भेल, की भेल? की भेल भौजी, की भेल? फेर जादे साज रही के रहू। कनको लाज लिहाज न है यहाँ सबके? ये ये ना कथी है? हम भी संग ना आबत है के कथी करतै? हमरा खेती में जाके सबटा घिउरा और चोरी केली, कथी छै हमर से? ओहि ले उपजेने है ये, ओहि ले। हाय बुढ़बा, चुप रहत। चुप न, चुप न। कथी चुप रहिए हम? हाँ, कनको लाज लिहाज छै? नहीं जुड़ै छै घर में तऽ जाके भीख मांगत गा। अरे, या बेटी हमरा के खेती में सिखबै चोरी अरे, की बात? चोरी की बात? धुआ नहीं बजे, हंसी मजाक करे के हिनका अरे, आदत एक मिनट, साइलेंट, साइलेंट रहिए। घर पर अलियै तऽ हमर बर हमरा कहलक, गै माय गै, दुनू ननैद भौजाइ हमर खेती में साग सब्जी रोपने छी, ताहिमे जाकऽ हैया हैया देखियौ देखो, गे। बाप रे गै बाप। माय गै, सब इएह हमरा तोड़ै तोड़ि छलै कऽ इएह। उ ने छै गै दैया गे, दैया गे, स्याह उपजा देने। हँ, हमर स्याह के स्याह कही ना फ्री में दऽ देतौ। है दूर जाती, दऽ देतौ। हिनका से के हम से किया कहबै? है काला कल उठा ले त नाक में जेना बुझा चार हाँ, घंटा। चोरिया। गै किया न तऽ हमरा ला हीरा है उ, तोहर स्याह ला जाइ छियौ, लेकिन तू तऽ हमर स्याह के उपजल खेले जाइ छै। भौजी, भौजी। है, लाज लिहाज न होइया? स्याह अकेला तऽ कऽ धऽ कऽ खाइ है के आ ई रहै अरे के नहि भौजी, रहै। क्यों बात बंद? चुप करो, चुप करो। आ रही है भाभी, क्या बात हुआ? यौ पाहुन, बात ई भेलै कि दुनू ननद भौजाइ जाके मिल कऽ हमर खेती में जे साग सब रोपने छियै, ताहि खेती में से घिउरा रे, कथी रे, कथी रे, सब तोड़ि कऽ लाबि लेलकै। यानी कि चोरी करके? चोरी कऽ कऽ, चोरी कऽ कऽ तऽ पूछि कऽ। ऐसे हाँ, इएह लोही वाला काज। अहाँ एते बार चोरी करे ला आबै छियै? कहू ने। यौ, की कहै छियै? जब बाप या भौजाइ बढ़ावा देने तऽ ई की करत? आ कनिया, एकदम हमरा नहि बदनाम करू, हमरा नहि एकदम बदनाम। सही कहलियै, इसीलिए फोन हमरा नहि उठाबैत रहै है। अहाँ मन भरा के रखने छियै आ एक बार भी जाय दे के नाम नहि लै छियै। हाँ, चोरिए करवावे चलते में हमर अनाज आन खाए है, हमर खेत में के सब्जी तरकारी आन तोड़ के है, ये आन के खेत में जाके तोड़े है यहाँ पर आके। अरे बा नहीं कर, चलो चलो हम चलो घर, तऽ तैयार। एना नहि छोड़बै, पंचायती बैसेबै, हम पंचायती बैसेबै, पूरा गाँव घर में थू थू करबेबै। तैयार हेतै तऽ लेट हेतै तऽ लऽ जाउ, कथी ला तोरो गाम पंचायती बैठेबै? चुप रहू अहाँ सब, सबके मन बढ़ा के रखने छियै। किया नहीं समझाबै छियै? बड़ बुजुर्ग छियै, घरे गार्जियन घर में यहाँ पर एक बेटी चोरी करे है, चोरी तरकारी। अरे, हमर गलती नहीं है, हम की जाने कि हम कोनो गलती झाटा बाहनी लऽ कऽ हम लिअ, पकड़ो, लिअ, पकड़ो। लऽ के जाउ। बनबैया बनबै। हमरा लए रहै दिना तरकारी। रहै दे, मुँह में घा कऽ देबो से, मुँह में घा कऽ देबो। आ कहि दै छियै, हम तऽ पूरा गाँव में कहबै। आ नैहर में चोरी करे है। भाभी जी, एक मिनट, एक मिनट, देखिए, इज्जत वाली बात है, सुनिए ना, हम हाथ जोड़ के माफी मांगते हैं इसके तरफ से, माफ कर दीजिए भाभी, माफ कर भैया, एक माफ कर हाँ दीजिए। हाँ, चोरी धंधा से। ऐसा लप्पर लगेगा ना, मुंह सूज जाएगा तुम्हारा। चोरी करती है जी। बाप रे, खानदान के बेटी आ गेल हमरा घर में। चलो। सब तोरा बहन से बात बोलै। आइ दिन के बाद अपना खेती में हम देखलियै तब देखेबै, आ ओहुना तऽ पूरा गाँव हम कहिते जेबै, पूरा गाँव नहि थूकल कन तऽ फेर कहतन हमरा। चलियो, चलू। गई मियाँ, गई मियाँ, एहन एहन लोक होइ है के लूहा लूही। आँय, चलू। देखलियै दर्शक बंधु, केहन समय छै हैं, आ से चोरी धंधा करै छै नैहरामे आबि आबिके हैं, आ जेहन भजैयो छै ओहो बजै आओर सिखबैत रहै छै, चोरी कऽ कऽ हमरा दिअ हैं। आ ससुरामे नहि रहै छै, आ तऽ नैहरामे आबिके चोरी धंधा करै छै। ई सब होबाक चाही? आ से रहिके दण्ड मांगै छै, से दण्ड दै लए आदमी तैयार होइ छै कि हम चोरी केलहुँ हन। जे गलती ओ केलक हन से अहाँ सब ककरो नहि गलती करब।